विद्यार्थी लोकनि नमस्कार। हम शुभम कुमार एक बेर फेरसँ एसपीपी ऑनलाइन चैनलके माध्यमसँ अहाँ सबके बीच उपस्थित भेल छी और हमरा जनतब भेल जे अखन अहाँ सबके मैट्रिक के सेंटअप एग्जामिनेशन चलि रहल अछि। एहि कड़ीमे मैथिलीके परीक्षा सेहो काल्हि सम्पन्न भेल और अहाँ सबके बहुत रास आग्रह आयल व्हाट्सएपक माध्यमसँ वा कमेंटक माध्यमसँ जे सर एहिपर वीडियो बना देल जाउ एकर हलके लऽ कऽ। तऽ निश्चित तौर पर हम क्वेश्चन मंगेलहुँ और क्वेश्चन जब देखलहुँ तऽ हमरा ई बातके खुशी भेल जे ऑब्जेक्टिवक जे प्रश्न पूछल गेल अछि तऽ हम जखन एकर आंसर बना रहल छलहुँ तऽ हमरा जे छै से किताबके आवश्यकता नहि पड़ल, किएकि हम जे नोट्स बनेने छी जाहिपर वीडियो अहाँके मैथिली प्लेलिस्ट चैनलमे जाकऽ देखबै तऽ भेट जायत। अहाँ ओहि वीडियोके एक तरफसँ अगर जँ देखबै ऑब्जेक्टिवक फटाफट तैयारी सीरीजके जे वीडियो छै वा आओर जे वीडियो छै तऽ अहाँके एकोटा क्वेश्चन एहन नहि बुझायत जे एहिसँ बाहर पूछल गेल अछि। तऽ हमरा खुशी अछि। तऽ अहाँसभ जँ अखन तक ओ वीडियो सब नहि देखलहुँ तऽ निश्चित तौर पर मैथिलीके प्लेलिस्ट पर जाउ आओर एक तरफसँ जे भी वीडियो छै ओकरा देख जाउ तऽ अहाँके मैथिलीमे 90% अनैसँ कोइ रोकि नहि सकैत अछि। चलू हम एहि कड़ीमे बढ़ै छी। एकर उत्तरके लऽ कऽ एहिमे एहि वीडियोमे हमसभ 2 3 4 5 खण्डमे पूरा क्वेश्चनके समाप्त करब। फिलहाल एहि खण्डमे हमसभ 30 गो ऑब्जेक्टिवके सम्पन्न करऽके प्रयास करै छी। तऽ आउ देखै छी पहिलुक ऑब्जेक्टिव प्रश्न की अछि। तऽ एहिबेर जे छै से एकटा आओर बात जे परीक्षामे 100 प्रश्न पूछल गेल अछि आओर जाहिमे सँ 50 गोके जवाब देबाक छै। हालाँकि ई पुरनका मॉडल छै, कोरोना कालमे एहन तरहके सिस्टम लायल गेल रहै बोर्डमे, लेकिन एहिबेर जे अहाँके बोर्ड परीक्षा तऽ ओहिमे जरूरी बदलाव छै जे ओहिमे अहाँके 60 गो प्रश्नमे सँ 50 गो प्रश्नक उत्तर देबाक हैत, न कि 100 मे सँ 50 गो। ई सेंटअप एग्जाम पुरनके मॉडल पर यानी पिछला सालक मॉडल पर लऽ लेल गेल अछि, ताहि दुआरे एहि बातके हमेशा ध्यानमे राखब। चलू पहिल प्रश्न दिस बढ़ै छी। पहिल प्रश्न अछि दिनेश्वर लाल आनंद लिखने छथि। तऽ दिनेश्वर लाल आनंद जे लिखने छथि ओ लिखने छथि पर्यावरण। बी आंसर एकर सही जवाब हेतै। अहाँ सबके बतेनहियो रही जे जखन पर्यावरण आसपासके शुद्ध रहै छै, स्वच्छ रहै छै तऽ बड़ी आनन्द अबै छै, ताहि दुआरे पर्यावरण एकर आंसर भऽ जायत। दोसर प्रश्न अछि बच्चा शीर्षक कविताके रचयिता छथि। तऽ एकर जे छै से एहिमे किछु मिसप्रिंट भेल छै, एहिमे ऑप्शने नहि छै। बच्चा शीर्षक कविताके रचनाकार जे छथि ओ छथि उदय चंद्र झा जी। के छथि? उदय चंद्र झा जी। उदय चंद्र झा। और जे जे एहिमे ऑप्शनमे नहि देल गेल अछि ताहि दुआरे एहिमे ई क्वेश्चने कने मिसप्रिंट अछि, ताहि दुआरे एकर सही जवाब हेतै उदय चंद्र झा। तेसर प्रश्न देखै छी। तेसर प्रश्न व्याकरणसँ लेल गेल अछि। बकलेल शब्दक अर्थ होइत अछि। तऽ ऑप्शन देखै छी। ऑप्शन अछि बुड़िबक, अज्ञानी, ढहलेल, उक्त तीनू। तऽ एकर सही जवाब जे हेतै ई हेतै उक्त तीनू, यानी बकलेल मतलब बुड़बक, बकलेल आओर बुड़बक एके आदमीके कहै छी, नहि कहै छै बकलेल ढहलेल, तऽ ढहलेलो हेतै। अज्ञानी जकरामे कनि ज्ञानक अभाव रहै छै ओकरे ने हमसभ बकलेल कहै छियै, ताहि दुआरे एकर सही जवाब ऑप्शन डी डी हेतै, यानी उक्त तीनू। चौथा प्रश्न की अछि? चौथा प्रश्न अछि क्रांतिकारी कार्यकलापमे विश्वास रखनिहार छलाह। तऽ एकर जे सही जवाब हैत उक्त तीनू, कियाकि ई जे छै से स्वतंत्रता संग्रामके रूपरेखा वाला चैप्टरसँ लेल गेल अछि और एहिमे राम प्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खां और सुखदेव क्रांतिकारी कार्यकलापमे विश्वास रखनिहार छलाह। क्रांतिकारी कार्यकलापके मतलब भेलै जे मतलब हथियार सभक संग जे छै से मारिओ पीटमे मतलब एहि तरहसँ जे छै से अपन विरोधके प्रदर्शन, विरोध प्रदर्शन मतलब हथियारके बल पर करऽ मे विश्वास रखै छलाह। तऽ ईसभ राम प्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खां और सुखदेव ई तीनों जे छै क्रांतिकारी विचारधाराके लोग छलाह। तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब हो जायत। आउ बढ़ै छी। पाँचवा प्रश्न कांग्रेसके प्रथम अध्यक्ष छलाह। तऽ कांग्रेसके जे प्रथम अध्यक्ष छलै ओ छलाह डब्ल्यू.सी. बनर्जी, यानी कि व्योमेश चंद्र बनर्जी। एकर सही जवाब ऑप्शन डी भऽ जायत। इहो वएह चैप्टरसँ लेल गेल अछि, स्वतंत्रताके स्वतंत्रता और संविधानक रूपरेखा वाला चैप्टरसँ। छठा प्रश्न जे अछि ओ अछि भारतीय संविधानमे मौलिक अधिकारक संख्या देल गेल अछि। तऽ भारतीय संविधानमे मौलिक अधिकारके जे संख्या अछि ओ अछि 6। 6 गो मौलिक, पहिले 7 गो रहै, एकटा सम्पत्तिके अधिकार वाला मौलिक अधिकार कम भऽ गेलै तऽ 6टा भऽ गेलै। तऽ ऑप्शन ए 5 के सही छै। चलू आब बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि 7। 7 मे जे छै अशोक लिखने छथि। तऽ अशोक जे छै से की लिखने छथि? कविता, कथा, निबंध आओर उक्त तीनू। तऽ 7 के जे सही जवाब छै ओ छै उक्त तीनू, मतलब तीनू विधामे लिखै छलथि। हम फटाफट तैयारी सीरीजमे एकदम पूरा लिख देने छै जे लेखन विधा हिनकर ई छै, तऽ ओहिके जे छै एक एगो एगो फैक्ट छै ओकरा रटि जेबै अहाँ तऽ अहाँके ऑब्जेक्टिवमे कतहु दिक्कते नहि हैत। चलू बढ़ै छी 8वां प्रश्न दिस। 8वां प्रश्न अछि पाठ्यांशक शिव गीत लिखल छनि, मतलब किनकर लिखल छनि? तऽ पाठ्यांश शिव गीत जे छै से विद्यापतिके लिखल छनि, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जायत। आओर आगू पढ़ै छी, त्रिशूल तोड़ी करु फाड़े पाँति अछि, तऽ ई विद्यापतिके लिखल शिव गीतेमे ई बातके चर्चा कयल गेल छै जाहिमे पार्वती जी शिव भगवानसँ उपाय कृषि करऽके लेल उपाय बतबै छथिन आओर कहै छथिन जे मतलब कृषि अगर कोना करब, ई प्रश्न होइत अहाँके मनमे, तऽ ओ कहै छथिन जे त्रिशूल तोड़ि कऽ फाड़ बना कऽ अहाँ के खेती कऽ सकै छी। तऽ 9वां प्रश्नके सही जवाब की हेतै अहाँ सबके विचारमे आबि गेल हैत, ऑप्शन बी शिव गीत एकर सही जवाब हेतै। 10वां प्रश्न अछि चीनी आ दूध शब्द संज्ञा भेदक अन्तर्गत अबैत अछि, तऽ चीनी आओर दूध जे छै ई द्रव्यवाचक संज्ञा भेदक द्रव्यवाचक संज्ञा छै, क्योंकि एहिसँ एकरा जे छै से गिनल नहि जा सकै छै, मापल आओर तौलल जा सकै छै चीनी आओर दूधके, ताहि दुआरे ई द्रव्यवाचक संज्ञा होयत। ऑप्शन सी एकर सही जवाब हेतै। 11वां प्रश्न अछि, 11वां ठाकुर शब्दक स्त्रीलिंग होइत अछि, तऽ ठाकुर शब्दक जे स्त्रीलिंग हेतै 11 के ऑप्शन हेतै ऑप्शन डी ठकुराइन, तऽ ठकुराइन हेतै। देखियौ ऑप्शनमे आकार ठाकुराइन नहि होइ छै, ठाकुरनी नहि होइ छै, आओर ठकुराइन दीर्घीकार एहि दुआरे नहि होइ छै क्योंकि ठकुराइन के जे उच्चारण छै ठकुराइन, मतलब ई के मात्रामे जे छै से बहुत ज्यादा जोर नहि पड़ै छै, ताहि दुआरे दीर्घी नहि हेतै, हर्षी हेतै, ठकुराइन हमसभ कहै छियै। आओर ठकुराइन भऽ गेलै, तऽ एखन ठकुराइन नहि कखनो कहै छियै, हमसभ ठकुराइन कहै छियै, ताहि दुआरे हर्षीकारवला सही हेतै, ऑप्शन डी एकर सही जवाब हेतै। आओर बढ़ै छी अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि 12वां, पुलिस आ रेल शब्द शब्द भेदक अन्तर्गत अबै छै, तऽ शब्द भेद जे छै से ई विदेशज छै, विदेशज शब्द छै पुलिस आओर रेल, अहाँ सबके बुझले हैत। अगिला प्रश्न जे अछि ओ अछि लिली रेक उपन्यास अछि, तऽ लिली रे के जे उपन्यास छै ओ छै पटाक्षेप, ठीक छै, पटाक्षेप लिली रे के उपन्यास अछि, ऑप्शन सी एकर सही जवाब हैत। 14वां प्रश्न अछि चट मंगनी पट बियाह केर अर्थ की होइत अछि? आओर देखियौ जिनकर ई क्वेश्चन छै ओ ऑप्शन लगेने छथि बियाह आ मंगनी संगे भऽ जाय, जबकि ई एकटा लोक मुहावरा छियै चट मंगनी पट बियाह भऽ जेनाइ। कखन हमसभ कहै छियै जेना कोनो काज मतलब जल्दीबाजीमे लोक करै छै तऽ कहै छै हौ चट मंगनी पट बियाह करै छौ। तऽ 14वां प्रश्नके सही जवाब हेतै ऑप्शन ए काज जल्दी होयब, मतलब नहि कहै छै चट मंगनी पट बियाह भऽ गेलै, कोनो काज अहाँके जल्दी भऽ जायत, तऽ मैथिलीमे ई तरहके लोकोक्ति पढ़ल जाइ छै, ताहि दुआरे ई 14 के सही जवाब हेतै ऑप्शन ए। आओर 15वां सही जवाब हेतै सुभद्रा झाक गाम छलनि, तऽ सुभद्रा झा कोन गामके रहल छलथि? तऽ हिनकर सही जवाब हेतै ऑप्शन सी नागदह के रहनिहार छलाह के सुभद्रा झा। इहो पर हम वीडियो ई मैथिली विभूति से ई प्रश्न उठायल गेल अछि और इहो पर हम एकदम फैक्ट ऑब्जेक्टिव बना देने छी, अहाँ वीडियो के देखबै तऽ निश्चित तौर पर ई सब चीज हम डिस्कस कऽ चुकल छियै। चलू बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि 16वां प्रश्न। 16वां प्रश्न अछि मांगन खवास बेस प्रिय रहैत, तऽ मांगन खवास जे छै से ओंकारनाथ ठाकुरक बेस प्रिय रहैत। मांगन खवास एकटा मतलब संगीत गीतकार छलथि, मतलब गायक छलथि, कलाकार छलथि, और ओंकारनाथ ठाकुर के मांगन खवास बेस प्रिय छलखिन। ओंकारनाथ ठाकुर सेहो कलाकार छलथि। चलिए बढ़ै छी 17वां प्रश्न। नागदह पेरिस यात्रा, नागदह सँ पेरिस यात्रा धरिक यात्रा कयनिहार छथि, तऽ नागदह किनकर घर रहै? देखियौ ई क्वेश्चन कने घुमा कऽ पूछलकै सुभद्रा झा मे सँ, तऽ नागदह रहनि सुभद्रा झा के घर और पेरिस गेल रहै तऽ ओ पढ़ै लए, तऽ ताहि दुआरे नागदह सँ पेरिस धरक यात्रा जे छै सुभद्रा झा कयलनि, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जायत। 18मे अछि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक वाइस चांसलर भेल रहती, तऽ वीसी जे छै वाइस चांसलर मतलब वीसी, तऽ ई जे छै से लक्ष्मण झा भेल रहथि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक वाइस चांसलर। चलू इहो मिथिला विभूतिसँ लेल गेल अछि। और 19वां प्रश्न देखै छी। 19वां प्रश्न अछि लक्ष्मण झाक रचना अछि, तऽ लक्ष्मण झाक रचना जे छै से ई तीनू छै, यानी option D Mithila in India से लिखने छथि, मिथिला ए सोवेरेन रिपब्लिक लिखने छथि, मिथिला will rise सेहो लिखने छथि, तऽ ऑप्शन जे छै 19 के डी भऽ जेतै। चलू 19 के ऑप्शन डी ओकर बाद जे छै से आउ 20मा प्रश्न देखै छी। 20मा प्रश्न अछि देव शब्दक विपरीतार्थक होइत अछि। तऽ देव शब्दक विपरीतार्थक जे छै से पापी, अधर्मी आओर दानव तीनू होइत छै, है ना। पापी देव मतलब की भेलै, जे बहुत पुण्य काम करै छै ओ देव कहलाइत छै। तऽ देवता जे जे सब पुण्य काम करै छै तऽ ओकर विपरीतार्थ मतलब उल्टा पापी भऽ गेलै, या देवके उल्टा दानव भऽ गेलै, ओना राक्षस या अधर्मी, मतलब राक्षस एक तरहसँ जे अधर्म करै छै वएह तऽ राक्षस होइ छै। तऽ ताहि दुआरे पापी, अधर्मी आओर दानव देव शब्दक विपरीतार्थक भेल, ऑप्शन डी। 21 के जे सही जवाब अछि, 21 के सही जवाब अछि पानि शब्दक पर्यायवाची होइत अछि। तऽ पानि, पानि शब्दक जे पर्यायवाची होइत अछि जल, नीर, वारी, उक्त तीनू, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जायत। चलो अगिला बढ़ै छी। जकर दृष्टि दूर धरि जाय से कहाइत अछि। तऽ दूर धरि दृष्टि जाय तऽ एकरा दूरदर्शी कहै छियै, ऑप्शन ए। मतलब ई अनेक शब्दके एक शब्द छै। तऽ जकर दृष्टि दूर धरि जाय ओकरा दूरदर्शी हमसभ कहै छियै, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। 23क जे सही जवाब हेतै ऊँटक मुँहमे जीराक फोरनके अर्थ की होइत अछि। आब देखियौ एहिमे जे बच्चा लगेने छथि ऊँटक मुँहमे जीराक फोरन रखनाइ, ई बात नहि होइ छै, ई एकटा लोकोक्ति छियै कि ऊँटक मुँहमे जीराक फोरन। ऊँटक मुँहमे जेनाकि मानि लिअ अहाँके कोइ बर्थडेमे कनिए केक देलक तऽ अहाँ कहबै ऊँटक मुँहमे जीराके फोरन दै छियै, मतलब बहुत कम देनाइ, मतलब थोड़ले मतलब कनिए देलासँ कोनो लाभ नहि होइत छै। तऽ जेनाकि अहाँ मानि लिअ बहुत कम पढ़ै छी, मानि लिअ 1 घण्टा पढ़बै बोर्ड परीक्षाके लेल तऽ लोक कहत ने ऊँटक मुँहमे जीराके फोरनके काज करै छै। तऽ थोड़ देलासँ कोनो लाभ नहि, एकर सही जवाब हेतै ऑप्शन 23 के डी। ऑप्शन 24 के धरि तरफ बढ़ै छी तऽ 24 के जे सही जवाब छै तऽ 24 मे देखै छी प्रश्न 24 मे जनक द्वारा आयोजित शास्त्राचार्यमे उपस्थित रहथि। तऽ 24 जे छै से इहो मिथिला विभूतिसँ लेल गेल अछि, मिथिला विभूति सेकंड किताब छै मैथिलीके। एकर सही जवाब हेतै 24 के option C Yajnavalkya. Option C Yajnavalkya जे छै से आयोजित शास्त्राचार्यमे उपस्थित छलखिन। 25मा प्रश्नके तरफ देखै छी। 25मा प्रश्न सिपाही विद्रोहक नेतृत्व कयलनि। तऽ सिपाही विद्रोहक नेतृत्व जे छै से उक्त तीनू कयलनि, कुंवर सिंह, रानी लक्ष्मीबाई आओर नाना साहेब, सब अपन अपन जगह पर अलग अलग जगह पर कयलनि। आओर हम सिपाही विद्रोह वला जे छै से इहोमे अहाँके स्वतंत्रता प्राप्ति वला जे चैप्टर छै ओहिमे ई सब चीज डिस्कस कऽ चुकल छी। मतलब एकोटा प्रश्न एहन नहि छै जे ओहिसँ बाहर छै। 26मा प्रश्नके दिस बढ़ै छी। 26मा प्रश्न अछि क आ ग वर्णक उच्चारण स्थान की छै। तऽ क आ ग के उच्चारण स्थान जे छै से कंठ छै। 26 के ऑप्शन बी सही जवाब हेतै। चलू ई तऽ उच्चारणो कऽ के देख सकै छी, ओना इहो चीज हम पढ़ा देने छी। अहाँ व्याकरण खंडमे देखबै तऽ निश्चित तौर पर ई सब चीज उच्चारण स्थान हम पढ़ा देने छी। 27 मे 4 छात्र पढ़ि रहल छथि मे 4 विशेषण भेल, तऽ कोन विशेषण छै? तऽ संख्यावाचक विशेषण छै। मतलब 4 गो छात्र, कै गो छात्रके दर्शा रहल छै? 4 गो, तऽ संख्या दर्शा रहल छै, ताहि दुआरे ई संख्यावाचक विशेषण एकर आंसर बी भऽ जायत। 27वां प्रश्न भऽ गेल। 28वां देखै छी हे, हो, अरे चिन्हक प्रयोग कयल जाइत अछि। तऽ 28 के ऑप्शन डी संबोधन के लेल, ककरो संबोधन करै छी, बजबै, संबोधन मतलब की भेलै? बजेनाइ। तऽ संबोधन मतलब बजेनाइ, तऽ मतलब कहै छै ने हे, हो, अरे, ई सब संबोधन कारक छी। ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। 29 मे देखै छियै, 29 मे छै महेंद्र मलंगियाके नाटक अछि जुएल कनकन्नी, राजा सलहेश, लक्ष्मण रेखा खंडित आओर उक्त तीनू। तऽ 29 के जे सही जवाब हेतै ई ऑप्शन डी तीनू भऽ जेतै। जुएल कनकन्नी महेंद्र मलंगिया लिखने छथि, राजा सलहेशो लिखने छथि आओर लक्ष्मण रेखा खंडित सेहो लिखने छथि। ई जे हम फटाफट तैयारी सीरीजमे बनेने छियै, मतलब पद्य खंडके जे लेखक परिचय वाला वीडियो, एकेटा वीडियोमे सब ऑब्जेक्टिव ओहिमे छै, ई सब फैक्ट डिस्कस कऽ देने छी। चलू अंतिम प्रश्न देखै छी, 30वां प्रश्न, आओर फेर हमसब दोसर पार्टमे 31 से 60 तक लऽ कऽ आयब। तऽ आजू मतलब अंतिम प्रश्न अछि पाठ्यांश भोजन शीर्षक साहित्य विधाक अन्तर्गत अबैत अछि। कोन साहित्य विधाके अबैत अछि? तऽ जे छै पाठ्यांश इहो हम डिस्कस कऽ देने छी। ई छै राजमोहन झाके भोजन लिखने छथि आओर ओ एकटा विधा हम लिखने छी, विधा छै कोन? तऽ निबंध विधाके अन्तर्गत अबैत अछि। भोजन की छै? एकटा निबंध विधा छै। चलू अखन एहि वीडियोमे लम्बा भऽ रहल अछि, ताहि दुआरे एतबी पर सीमित करै छी। कुछ क्षणक बाद हम दोसर वीडियो सेहो रिलीज करब, तऽ ओहिमे हमसब 60 तक एनाही कऽ कऽ 30-30 गो वीडियोके सीरीज बना कऽ जे छै से हम ऑब्जेक्टिव 100 प्रश्नके हल कऽ देबै। ओकर बाद फेरसँ हमसब खंड ब मे आयब, सब्जेक्टिवके तरफ बढ़ब। तऽ चलू अखन लै छी विदा, फेर हम तैयारी करै छी अगिला वीडियोके। तब तक के लेल नमस्कार।